हमर नाम अंजलि झा। अहाँ सब गोटाके गोर लागै छी आओर मकर संक्रान्तिके ढेर सारा शुभकामनाएँ करै छी अहाँ सब आदमीके, जे केओ हमर वीडियो देखै छी से। आइ 15 तारीख अछि डेट। तऽ हम मतलब बाल मनके मतलब बच्चा सब बच्चाके जे बच्चाके मतलब गार्जियनके तऽ डर रहिते छै। घरपर ओते प्रेशर दै छी हम अहाँ, जेकि मतलब पढ़ै लए नहि बैसैए, पढ़ पढ़, एनी टाइम पढ़ाइएके गाइडेंस केलहुँ, ओतऽ नहि जो, ओतऽ नहि जो। इसकुलमे टीचरके डर, पेपर आबैवला छै तऽ पेपरके डर, जेकि हँ मतलब की लिखब, नहि लिखब, की नम्बर आयत, नहि आयत, डाँट सुनऽ पड़त। से मतलब अछि हमर कहऽके कि जेकि एतेक गाइडेंस बच्चाके नहि, खेलो कूदके लेल, ओकरो माइंड फ्री रहऽके लेल, अगर गलतो बच्चा कऽ रहल अछि तऽ ओकर दोस्ती बनिकऽ ओकरा साथ दियौ, बच्चाके दोस्त बनियौ अहाँ, जेकि गलत करैसँ पहिले बच्चाके ई दिमाग कहतै आओर दिल कहतै जेकि नहि, हमर मम्मी साथ, हमर मम्मी ई चीज सिखबैए तऽ ठीक छै। हरदम दबाव आओर तनावमे बच्चाके नहि डँटबाक चाही आओर नहि करबाक चाही। पढ़ैएके लेल 5 मिनट, 10 मिनटके कमे कमेके वही पढ़ै टाइमपर मे अहूँ रहियौ बैसल, जे कनि खेलो कूद करतै तऽ चलतै। इन्जॉय इन्जॉय करैत मतलब पढ़ैके लेल बौआके कहियौ, बच्चा सबके कहियौ, जेकि दिमागमे जतबी पढ़तै ओतबी दिमागमे सेट हेबाक चाही। ई नहि कि दबावसँ पढ़ि लेलकै, काल्हि खना पुछियौ किछु तऽ ओकर जवाब नहि देत। तऽ इएह बातके साथ जतेक केओ गार्जियन छियनि, मतलब बच्चा सबके, सबके लेल ई बात हम कहि रहल छी, जेकि ज्यादा गाइड करनाइ, ज्यादा गाइडेंस केनाइ नहि ठीक बात छै। अहाँ इसकुलपर जाकऽ देखियौ कि हमर बच्चाके की मतलब दिक्कत भऽ रहल, नहि दिक्कत भऽ रहल अछि, किया हमर बौआ टेंशनमे रहैए, किया दबावमे रहैए, किया इसकुल जाइसँ मना कऽ रहल अछि। ओहि टीचरसँ बात करियौ, मतलब मैडमसँ बात करियौ, जेकि हमर बच्चाके एतेक तनाव नहि दिअ, मतलब प्यारेसँ दुलारेसँ समझबियौ। एके कनिके पढ़तै लेकिन दिमाग सही रहतै, टेंशन नहि रहतै तऽ ठीक छै ने। एखनेसँ एतेक लोड करतै तऽ आगाँ की हेतै बच्चाके? एखनका बच्चाके दिमाग मतलब मेमोरी बहुत तेज रहै छै। अच्छा बात देरीसँ घुसै छै आओर खराब बात जल्दी। ताहि दुआरे दुनू मिला कऽ चलू। तऽ अहाँ सब गोटाके इएह हम कहै छी, तहे दिलसँ धन्यवाद करै छी। हमर नाम अइ अंजलि झा। अहाँसब, हमर नाम अइ अंजलि झा, हमर मिथिला समाचारसँ छी। अहाँसब लाइक सब्सक्राइबर जरूर करब। जँ नीक लागल हैत तऽ कमेंटो करब आओर हर बच्चा परमे ध्यान देबै। सब शिक्षकोके लेल ई बात हम कहै छी, चाहे ओ कोचिंगके रहथि, चाहे इसकुलके रहथि, हर जगहके, जे प्यारसँ दुलारसँ समझबियौन, दोस्त बनि कऽ हुनका सङ्गे खेलो करियौ, मैच खेलाइयौ, बैडमिंटन खेलाइयौ, कबड्डी खेलाइयौ, हर किछु खेलाइयौ, ओहिके बाद हुनका पढ़ेबो करियौ, जे बच्चाके नीक लागै दोस्त जेना बनि कऽ। गोर लागै छी अहाँ सब गोटाके। हैप्पी मकर संक्रान्ति। तहे दिलसँ सबके धन्यवाद करै छी।